भैया अपने प्रेमक बसात के ट्रेलर देखलहुँ हैं, अगर गीत संगीत सुनलहुँ हैं। चूँकि ऐसा पूर्व जे छै से एकटा सिनेमा अहाँ बनेने छलहुँ हैं, सजना के अंगना में 16 श्रृंगार, और एखन तक के जे मैथिली में सबसँ नीक प्रोड्यूसर केओ गोटा हेता या सर्वकालीन, तो शायद अहाँ से नीक केओ गोटा नहीं भऽ सकै छै। एहि पर चाहब जे एहि सिनेमा के प्रति जे अहाँ देखलियै ये किछु प्रतिक्रिया हम चाहब। वेदांत झा जी द्वारा प्रोड्यूस कयल और रूपक शरर द्वारा निर्देशित प्रेमक बसात फिल्म के ट्रेलर देखलहुँ। ओहिमे 2-3 टा गाना देखलहुँ और ट्रेलर देखलहुँ। देखला के बाद हमरा ई उम्मीद अछि जे एकर रिजल्ट बढ़िया आयत और दर्शक सब सेहो एहि फिल्म के देख देख कऽ हुनका सबके नीक लगतनि। और हम उम्मीद करै छी जे एहि फिल्म के सफलता भेटै, कियाक तऽ रीजनल मूवीज काफी रिलीज भऽ रहल अछि इंडिया में, जेना बंगाली में, मराठी में, तेलुगु, तमिल, मलयालम, भोजपुरी। 5 करोड़ से अधिक मैथिल हमसब पूरा इंडिया में रहैत छी, लेकिन मिथिलाक भाषा अष्टम सूची में सेहो आबि गेल अछि। मिथिलाक लिटरेचर सेहो बहुत बहुत फेमस अछि और बहुत रिच अछि, लेकिन एकर मैथिली फिल्म के जेहन एकर जेहन प्रोग्रेस हेबाक चाही और मैथिली फिल्म के जे हिसाब से विकास हेबाक चाही ओ नहीं भऽ रहल अछि। हमहूँ ऐसे 3 साल पहले सजना के अंगना में 16 श्रृंगार मुरलीधर द्वारा निर्देशित फिल्म बनेने रही और लिमिटेड सक्सेस सेहो भेटल अछि। लेकिन हम चाहब जे अधिक से अधिक मैथिल प्रोड्यूसर एहि फील्ड में आबथि और जेना मिथिलाक साहित्य रिच अछि ओहिना मैथिली फिल्म सेहो ओहिना ओ फलित, मतलब ओ डेवलप होय और फलीभूत होयत मैथिली फिल्म। और हम हमरा तरफ से पूरा शुभकामना अछि एहि फिल्म के जे ई सुपर डुपर हिट होयत और जैसे कि और अधिक से अधिक मैथिली प्रोड्यूसर एहि फिल्म में एता। बहुत बहुत धन्यवाद।